हम नविता ठाकुर निश्चल अहाँ सबके प्रणाम करै छी। एक भगवती वंदना प्रस्तुत कऽ रहल छी। मैया अहाँ आउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। बहुत पाप पसर रहल या पाप के मिटाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। अधर्म बाट पर लोक चलैये, धर्म बाट पर रोर गरैये, रोर के अहाँ हटाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। अनैतिकता पर लोक बढ़ल ये, नैतिकता के मान घटल ये, नव तुरिया के अहाँ संवारू ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। कतेक पाप पसर रहल या पाप के मिटाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। माय बेटी के लाज लुटैये, अधर्म डगर पर लोक चलैये, धर्मा के डगर अहाँ देखाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। कतेक पाप पसर रहल या पाप के मिटाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। आत्मिक स्वर सँ बजा रहल छी, एहि लोकक दुख सुना रहल छी, निश्चल मन के भाव सुनी अहाँ आउ ने, मैया अहाँ अपन शक्ति द बेटी के संवारू ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। कतेक पाप पसर रहल या पाप के मिटाउ ने, मैया अहाँ आउ ने, संतान के समझाउ ने। हमर ई कविता सुनय के लेल बहुत बहुत धन्यवाद। अगर कविता प्रस्तुति नीक लागल होय तऽ अहाँ सब लाइक कमेंट शेयर जरूर करब। आरो एहि तरह के आगाँ कविता प्रस्तुति सुनबाक लेल हमर चैनल सब्सक्राइब कऽ सकै छी। पुनः अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद।